लबरा कहीं के साचो कहै छी। पहिल काटलक साड़ी। आ देखी जे ने से आब सुनाई तऽ मजाक करै छियै। ए तऽ के लगा देलक भौजी? देखी अपने से पेन के एलियै। आई अपने से लगेली साड़ी। जे नहि भेलै तेने पेन लेली। क्या ने गेली गेलै ये मुसरी खेसारी कार है ल अपने कार लगले कि जान मिलले। क्या ने गेली छोड़ देतिए, नहीं भेलै जान तो जैतिए कहियो 2-3 दिन त लगतिए ने। हाँ 2-3 दिन में हम अपने कर दिया। तो हमने कर लेते अपने अपने कर ले झरे काल्हे तक में नहीं कराओ तो जमे खेते में मिल जेते। ए, खेते में मिल जाए के ना हंसी ये उ कोन कन्या के पैसा लेना है, उहे कन्या पैसा मांगे ले ले त कहाँ दिन बतिया दुतिया थे। हाँ अरे, कौन कन्या आयल है? ये वो टोला के है कि कत के ढकवा कथी नहीं है। ढोकवा? हाँ ढोकवा घर के है। हाँ ओकर पुतोहु आयल है पैसा मांगे। ढोकवा के पुतोहु? हाँ ओ भाई ढोकवा के पुतोहु तो कोनो नहीं घर से बाहर निकले त पैसा मांगे केना चलि एलै? है त आयल है कहल के हमरा ओकरे पुतोहु है त अहाँ नहीं चिन्है छियै? आयल मुंह झापना छलै त हम केना चिन्हबै? मुंह अहूँ के सामने में झापने हाँ छलै। लव धव कन्या है लाज लगैत होतै कहूँ त हम नहीं कहलियै उघारे लए, कैले उघारतै तऽ मुंह? अहाँ ला लाज लगे आ ओकरा ला नहीं लाज लगे है? क्या नहीं गेलियै से बात हम। एकटा बात हमरा डाउट लागि रहल है। कथी डाउट लागैया? ढोकवा के पुतोहु नहीं एतै अपना घरे। ये कैले नहीं एतै? पैसा लेना है ककरो कोई धारतै तऽ नहीं लेतै? कोनो दिया समाज पठा सकै छलै होइत, चाहे अपना ससुर के चाहे अपना दियोर के केकरो पठा सकै छलै, ओकर पुतोहु केना हमरा घरे चलि आयत? तऽ से बात हमरा नहीं था। था नहीं, कम से कम मुँह देखऽ पड़े सही में ओकर पुतोहु है कि नहीं है। चलू देखू के है ओकर पुतोहु उहे होतै तऽ के होतै? चलू देखियौ, चलू ना देखियौ ना। आ मुँह नहीं उघारे तऽ मुँह उघारियौ ओकर जबरदस्ती। देखियौ ना ढोकवा के पुतोहु है कि नहीं से बात। आइए तो ढोकवा के पुतोहु नहीं तो कथी ढोकवा आइ छियै ढोकिया ढोकवा के मुँह उघारियै तो अंजर भीतरी चुपचाप गली जाओ अहाँ देखियौ, बेसी हमरा भाषण नहीं करू। मुंह नहीं उघार के इन्हें ए ढोकवा के पुतोहु चलो बाहर चलो। ये पैसा देते तब न जेबै। हाँ कोना हेतै चलि जाओ। है चलो ना बाहर पैसा लेन देन करिह। ये पढ़ा के लागे ओइ रहै त कथी भऽ गेलै? ओकरा पैसे नहीं दै छै ताल तक उ चलि जेतै। हाँ हाँ पैसा दे के छ ना त बाहर पैसा दो। कहिया दे। छोड़ दो पैसा दियौ न केला ना कर छियै। अब देबै ये के थपर नहीं ना चाहिए देब बाहर आब बाहर। ये दीदी केना करै छियै बाजार गिरो धऽ नहीं तो। ये बैठे दियौ ना दीदी। हे कथी के घोड़ा छै जल्दी निकालू ना। भाई सुन पिताई छ बेसी दिमाग खराब नहीं कर। है तो जाय कहै छै कि कथी नहीं सुनाई छ। कहिया जाय? चल नहीं बैठ लियै जाय कर दे एकरा घर ना आ ये तो नहीं तो खून कर देता हम अपने वाला खून कर दे। चलू सुना चलू बाहर। तू बाय करी ओ बाबा कुछ कर भी हम देख लेते तो। एने सुनलियै? हाँ चल निकल। ये है ढोकवा के पुतो नहीं देखे तो कते का भोग है। गर्मी में भरबो ब्लाउज पहनना। तब से हम ही जाने छियै अकेले पहनना है। है सुनो ता गे my ई ढोकवा के पुतोहु है, ई ढोकवा के पुतोहु है, ढोकवा के पुतोहु है, ई ढोकवा के ढोकवा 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 के पुतोहु है। ओए ये रुको अरे रुक के बात नहीं है, रुक के बात नहीं है यार। ई ढोकवा के पुतोहु है, ई ढोकवा के पुतोहु है कि ई सार ढकना है, ढकना है। कना है सार भने पकड़ाल छै, भने पकड़ाल छै। ये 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 छोड़ दिया सुनो ना मैं गई। ये ये रुको ना रुको ना रुको ना। कोना रुकू? उठ तो बुआ कनी उठी ना उठी ना उठी त कनी उठी ना। भौजी ये ये खोलू नहीं खोलू ना खोलू नहीं। कथी करतै? हमरा घरे देख के चलि जाओ। देख के चलि जाओ सार। चोट लगाओ। घरे आउ, हिम्मत सारे। दिल में छत भगा दिल पर नहीं दाबो दिल में छेद सार एते छेद नहीं करबाओ कि सार तू सांस कोन दने लेबे से कंफ्यूजन में मर जेबे सार मर जेबे सार मारो ना निर्दोषी के उरी खानदान के तोरा आय तोरा था आय सार हम मारिए देबो सार कथी कथी ओकरा मार के कथी हो दिमाग नहीं तोरा कोनो कोनो बहाना नहीं मिलला त मौगी बना के घर में ढुका देला भेंट घाट करे खातिर। दीदी हमरा नहीं छले था कि उ मौगी बन गई सही कथी थाने छले कथी थाने थाने छले कहीं ना सब खेल गेल दाई ओते देर से ल बाबा के बाबा कर लग दिया एते देर से तू नहीं छिड़ाया खानदान के इज्जत पूरा करे देलक ई चिकन मुंजा दिमाग नहीं निर्दोषी है दिमाग होता है ये सब समझावे चल हम सब ये सब समझावे चल हम नहीं खाने चली ओकरा में ले अपने मन चलला सुधर चली तो चले ले बोलो ही नहीं तो पूरा पूरा कथी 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 समझाबै छी दिमाग नहीं होता दिमाग नहीं होता नाम गाम और घिना के धऽ दऽ ये दीदी वहां से गलती हो गेलै हे, गलती भऽ गेला मारे है कि नहीं गलती कर गया ले हम सुन के छी तू ले जा जा दिमाग नहीं यार चाट ओइला चुप थूक चाटे है कहाँ दो ए गरम गरम लागे कथी करता है सुधरावा कि नहीं सुधरावा तू आबो ना मना करे आब नहीं कर देबो ना बुझले कि नहीं घर में बंद करो घर में बंद करो बंद कर के रखबो ना लोग बेटी को बंद कर के रखे हम अपन दियादनी को बंद कर के रखबे जा घर में बंद करो हम अबै छी सोपारी लाल काका के जानकारी देने चल घर ला शरम खा के पी ले क्या गेलिए केहन भऽ गेलै हम नहि सोचने रही हम जे सोचते ओ ढकना छलै ओ साड़ी में तऽ ओकरा तऽ ओते टांग हाथ तोड़ि के बिलगा दैतियै हम मर्दवा हमरो बात कहते तोरा नजर राखै लए कहलियौ तऽ तू केना बदले ओकरा ठीक है आब एकरा बंदे कर के रखै छी देखै छी एहि सारा ड्राइवरा के कभी कहलियै हे खेत जोतऽ के है क्या ने गेली हो सारा एतै कि नहि एतै भोरे भोरे दारू अपना पी के गैस घरे नहि जेबै ताले नहि जा जा होतै। जा जा डिपका रह काका हाँ हाँ कथी भेलो रह बड़ उठा, धड़फड़ में उठा, छ उठा। हाँ कहलियै हाँ चलो ढकना घरे चलो कैले कैले देखो ओहि सार के कते हिम्मत भेलै से हमरा घरे गेल छलै कहता ई बढ़िया बात है जा तक ओकरा घरे नहि जेबै ता तक ई सार पछा नहि छोड़तै तोरा घरे गेल छलू रुक कैले गेल छलियै कैला गेल छलै से तू नहि बात बुझला हाँ सारी पेड़ का मौगी बन का हमरा भावो से गेल छलै भेट के लागी अरे उ सारी तऽ जुलुम कऽ देलकी जुलुम केलकै कि सार के तो यत मार ने मार लिए ना तो सार तो 6 महीना तक कुरते वही मार पर तऽ देलियै ने बढ़िया जकाँ हाँ तो देख मार मारले से नहीं होते हाँ। ओकरा घरे जाकर जानकारी करऽ पड़लै चारि गोरा के बैठबऽ पड़लै से दूर तो पागल छ ओहि सार के मार लागल होतो तऽ ई गाँव में रहतौ 4 दिन 5 दिन ई गाँव में नजर नहीं हेतौ ई सार कतऽ गेल होतो नहीं गेल होतो कोनो ठेकान नहीं तो ओकरा घरे जानकारी करऽ पड़लै कि नहीं करऽ पड़लै ओकरा चारि घर गोरा में प्रचार पड़लै कि नहीं प्रचार पड़लै चुप रे प्रचार जाइ छ 4 गोरा में तोर भावो सतबरती से जे भी प्रचार है बुद्धि नहीं हो बुद्धि भ्रष्ट भऽ गेलो नहीं नहीं तऽ एकर मतलब से हमर भावो गलत है ओहि तऽ ओकरा ओहने छोड़ि देल जाय चुप न अस्थिर से हम कथी कहै छौ तोरा सब दिन अतने कहिते आबै छौ कि अस्थिर से कोनो काम कर तैयो तो आवेश में चलि आबै छ आवेश में कि तोरो घरे एहन किस्म के बात होतो ना तऽ तोरो नहि बुद्धि पुरे तऽ जे चुप। बात बुझै छ बुद्धि नहि पूरा हो तो हमरा से बुद्धि ले आ काम कर ओ सार तऽ भागि गेलियै मन तऽ ओहि चाल सार के दुनू टांगे तोड़ि दै छी बुझलो तोड़ि देता घर में गेल छलै लोक कोनो कानूनो प्रक्रिया नहि लगतै सार के तोड़े देता ताहिके बाद तोड़िटा हमरा लग हम फुरा लेती ने आब असगर छली सार छिटक कऽ अपना सब में मारलिए लेकिन छिटक के निकल गेलिए की। हाँ तो निकलि गेलै तऽ ई 3-4 दिन गाँवमे नजर नहि एतौ, सब बात बुझि गेली? ठीक है, नजर नहीं एतै ने 3-4 दिन, 3-4 दिन के बाद सार के देखबै तऽ मारबै। चुप, जब भागि गेलै तऽ नहि मारऽ पड़ै है, आब घरमे गेल छलै तभी मारती तऽ कोनो बात नहि। मारै ला बड़ मारि मारलियै। हँ तऽ भऽ गेलै, छोड़ी बात, आब कोन दिमाग लगबऽ पड़तै नहि लगबऽ पड़तै। फेर जाइ छियै, जब एहन बात हमरा तो सुनेला तऽ ओकर भनसियाके हम फेर जाइ छी कहबै। हँ तऽ से बात जाकऽ कहि दह ओकरा घरे। हँ ठीक कहिए सार। कथी करबी, घरमे नहि रहै सही तऽ एनाहिते होइ। कह तऽ भोला के आबऽ के चाही कि नहि आबऽ के चाही? आँय से तऽ हमहूँ रहियै फोन केने कि आब घर तक आबऽ जा आवाजाही करऽ लगलै, तऽ ई बात जे कहबह तऽ नहि होता रे। ई बात तऽ कहबै नहि कोनो बात, लेकिन सारके कते दिन पहिने रहियै फोन केने, ओकरा आबऽ चाही ने, आब नहि एलै तऽ ठीके कहै छै, तऽ एक बेर आओर हम प्रयास करबै। ठीके है, तू ओकरा घरे जाके कहि दिअ ढकना घरे। हँ जाइ छी, ओ ओकरा घर हो, ओकरा ससुरोके एहि बेर हम फेर चेता दै छियै। चेता दह। हँ तनी हम घरे देखै छी एकरा छली ओना के सब दरी वाली के रखबारी में राखि देने। हँ आ तब ओकरा रहिते में ढुकि गेलै कह। अरे रे बा, नहि नहि कनिया नहि चिन्ह सकलकै यौ। हँ नहि चिन्ह सकलकै, वएह जाइ छी आब चिन्हाबै ला ओकरो। जा जा कहनो यो छड़ा ढकना केना करे हे, मारि खाय लए एकरा देह टेटाय आओर कुछो नहि। ओहि बेर एकरा भनसियाके कहने रही समझा दिअ, ई मुँहसँ नहि समझल मारतै, ओकरा 10 दर्जा मारि लागो तब हे ई झड़ा सुधरतै। गाँव घरमे कहै छियै एहि किस्मके गतिविधि नहि करतै से नेते नहि। अपने आप में धिक्कार लगे, हम बहिन के संपत्ति पर लोभ कर कर और ओकर घर के हम तहस नहस कर दिलियै। भले अपन इच्छा से बियाह केने रहे, लेकिन हमरा ओकरा और समझा बुझा कर ओकर घर परिवार जे हमरा कहै छलै ओहि बातके हम ध्यान दऽ कऽ ओकरा हटने डटने रहतियै तऽ आइ ई दिन नहि देखऽ पड़तै। लेकिन हम लोभमे पड़ि कऽ उल्टे ओकर घर परिवार से सब दिन हम लड़ाइ झगड़ा कऽ कऽ आइ बहिन हाथ से बेहाथ भऽ गेल। बसल घरके छोड़ी अपने से उड़ जाए आ ऊपर से हम जाके और सहयोग कर दिलियै। तही समयमे जब हम एकरा टाइट केने रहती एना नहि हेतै। सबसे बेसी हमर ई मौगिया हमर दिमाग के घुमा के छै। ओ भैया चलो ना खा लिहा। जो खा ले तू, अखन नहि खेबो। नहीं खेब? आयो हमरा अपने खाना बनबऽ में लेट भऽ जाही आ एते बेर भऽ गेली, आ अभी नहीं खेबह तऽ कभी खेबह? तू खेले नहीं खेले छै, जो खा लिए, तोरा भूख लगतै हम अपने खेबो, जो। हो भैया चल ना, जे हम मन मानता सेहे खेबा, नहीं तऽ हमहूँ अपन खा लेब। जो ना, कहलियो ने। हम बुझै छियै लेट भऽ गेलै ताहि दुआरे तू नहीं खाइ छै। आए भैया एकटा बात, आ भौजी कहिया अयता? नहीं एतै, और कोनो बात? नहीं अयतै तऽ दोसर बियाह कऽ ला, एनाहिते ओ बेसी नहिरे में रहै। गेलिए तऽ से माथा खराब नहीं कर, कहलियो ने जो, चुप चुपचाप खा लिए। ठीक है, कनी देरे में आबि कऽ खा लेब। मौगिया हमर सब किछु नाश कर देलक। केना हम ओकर बात में पड़ि गेलियै? हम अपने बहिन के घर अपने से बर्बाद कर देलियै। छोटकी ओना ठीके कहि रहल है। ओहि मौगी से हमरो मन भरि गेल। एते लोभ, अपन संपत्ति होते हुए भी हमर बहिन के संपत्ति में लोभ केलकै आ उ केलकै तऽ केलकै, संगे हमरो लोभी बना देलकै। बुझाइया एहन मौगी से बिन मौगिए रहला पर ठीक छै। दोसर बियाह शायद करऽ पड़तै। ए, कथी करै छी? अरे सुनू। आइ ओकरा कहै छै कथी करै छी? ए, बैठू दादा। भैंसी दिमाग माय के दिमाग कहिया होतै? ए, आइ कैला मारै छियै? कैला मारै छियै? हाँ हाँ ही घरमे जाके ओते देरसँ करै छलै। आ भैंसीके एको रत्ती बात पर गौरो नहि करऽ चाही कि कथी बतियाइ, एहि लए छोड़ि कऽ गेल छलै। एहिसँ बढ़िआँ तऽ खेतमे गेल रहिती अहाँ, तऽ हमरा जरे मसुरी उखाड़ने रहिती आ काटने रहिती। आइ काम करै छलियै। जन तऽ नहि लग ई काम करै छलै। एकरा हम रखने छली गार्ड बना कऽ, ई तऽ कोनो कर्म नहि हइ। ये ओते नहि सुनली। हाँ हाँ ई करै छली से तऽ ओते नहि सुनलियै तऽ मौगी छी तऽ अहाँके एते ढकबाके पुतोह होइ तऽ मुँहे देख दियै तऽ कथी हो जेतै? हमरा ओते शंका थोड़ी भेल जे ओकरा कहबै जबरदस्ती मुँह देखेबे हाँ करब। शंका कैला करब? जब एलै ओकरा जरे भेटऽ के लागी तऽ शंका करऽ वाला बात नहि होता। नहि नहि, एकटा बात मान के चलू, हम मरद छी आ साड़ी लगेबै तऽ मौगी के चाल में आ मरद के चाल में फर्क नहीं होता है? हमर चाल में फर्क नहीं होता है? ओते चाल पर ध्यान नहि देलियै ये, बुझलियै? चाल पर ध्यान नहीं दिए ताहि दुआरे तऽ काल्हि के आगे दीदी धिया पुता कथी उल्लू के हल्ला होइ छलौ अपना घरे? ए तऽ तोरे कमी चला, तोहर दीदी चला नाग ना, हम चली नाग आ दुनू गोरा डांस करे चली बीन बजा के, बुझला? सुहाग वाला बात बजै छी कहाँ दुनू। अनसुहात वाला बात। एक तऽ दीदी मुँह खेबे करा, हल्ला होइ छलै तऽ कान पर ढेला दऽ के चला बैठल क्या बचाई हम तकरे। खेत दिसन गेल। ए तऽ खेते लऽ से सुनि ले लगा। हम तऽ अबिते छलियै। तऽ एते जल्दी कैला चले ला? काल्हि अइता। धियो पुता के नहि छोड़ै ई तऽ। आ फेर ऊ टू हमरा लऽ नहि कर। ओकरा घर में बंद केलही कि नहि? हाँ, तलो मारि दियै एगो कि दूगो। ओकरा नाश्ता पानी सब घर में पुगा। आगे दीदी भेलियै कथी से? जब बहिन कथी कहियो, हमरे दियादनी के नहि है ढकना साय, ओहे साड़ी पहिन के आयल छलै ओकरा जोरा भेटै लए घरेमे। गे माय गे, घरे में आयल छलै? तू कतऽ छलियै? ई ऑस्ट्रेलिया से लैंड करबे केलकै, अभी घरे नहीं छलै ई। एतऽ नहि छलियै हम दूरा पर। दूरा पर अयती तो वो भीतर चलि जैता है, तू नहीं छलही दूरा पर। ए सुन छोटकी, तू अखनी से वही घर में जाकर रह। आ ओकरा लए हमर बहिन कैले रहतै? जतने कहै छी ततने बुझू ना। मोबाइलो है ओकरा ला, फोनो से बतियेते। हाँ से बात ठीक। हाँ तऽ दाও दऽ जा ओकरा। हम गेल छली बड़ी पिता के जे भी ढकना के घरे कहै ला, अइयो। चारि गोरा के बैठेबै, लेकिन सोपारी लड़का के कहलकै तोरा अपने भाबो तऽ भला आदमी नहीं ने हौ। से बात तऽ ठीके कहलक, ताहि खातिर तऽ कहै छै ढकने के धुरि के की केलियै यौ? ए, तऽ तऽ अंगना में एतै तऽ कही ए ढकना से कोनो जन्म के रिश्ता हो? ए रिश्ता सार बेटी फोन कऽ देबो। ओ कहै के मतलब तैला तू जे और साथ देती तऽ सार के दुनू टांग के ऐंठ देतियै आ तब सार के नेंगरा बना कऽ लूल्हा बना कऽ भेजतियै घर से। हाँ, घर में तऽ छलै। छोड़ि दियौ, छोड़ि दियौ। तऽ छोड़ दे, मरि जैतियै तऽ केस कऽ देत पुलिस अहाँ। हाँ केस कऽ दे है के चोर छलै मारलियै। चोर छलै कहाँ तू। पागल बना कऽ धऽ देती हो हमरा, इहो ने एको रत्ती बात बुझे है। की करू, जैसे सार भुल्ले के फोन कऽ के खून से गरिएबै। तू घरे में रह, बुझली? ओकरा ला मेरे से लगा दै छी। आ प्यास त्यास लगतौ तऽ मंगिया पानि तानि पिए ला, बुझले? आब भेलै ने मर्दबो कोनो ने कोनो दिमाग लगबैते रहै की। आइ गे, आ तू एले कथी करै छी आइ? हमर दीदी आ जीजा कहलकै तोरा रह तऽ चलि एलियै। जो ने, कथी तुमर गाछ छी आइ? बुझै सब दीदियो बहिनो आ जीजो लागि गेल हमरे पर। दीदी गै। चुप रह, कथी हल्ला कर छ? जो ने सोनू महा। गेट खोले ला कहै छियै। तो जो ने। दीदी गै। हे जो ने त दीदी गे दीदी गे पर भगबै ही मार के। अथी आइ त नहीं कथी करते आइ? आइल छौ तो तोरा कथी कर छौ गरै ह आइ? खोले कतऽ बैठा दे ओकरा, बुझले कि नहि? तोहर कोन हो? तू ढकना चलते मरो जेबे आ हमरा सबके फसाइयो देबे। तै खातिर तऽ निगरानी में रखने छौ, कहीं फसरी उसरी नहीं लटक जाए। तोर घरे लटक जाए भाई। हाँ तऽ नहीं लटकेबे ने तऽ ओने घुसै के सूत आई हो रहे। बैठ बैठ बहिन। कोई कुछ कहियो हमरा खाली कही नहीं चीर देलिए लोल नहीं तो फेर कही चीर दे का लोल हमरा तो कथी बुझायो कथी बुझायो?